हौ। आँय? कहलियै अभिनव के दाय छलै फोन केने। ए समधिनी। हँ, से हमरा पोता के लऽ कऽ कहिया एबे हो, मुँह देखला हमरा बोलू केना ने केना होइए। ए ओहने तोहर साउसके केना ने केना होइ छै, कोनो जरूरी नहि छै। एबे केला भकर किछु दिन रह, तकर बाद जाइए। ये अहाँके नातीके देखऽके मन लागल, खेलबऽके मन लागल तऽ केना आनिके धऽ लेली घरमे? तेहने तऽ समधिनियोके मन होतै ने कि हम अपन पोताके खेलाबी, दुलार मलार करी, तऽ नहि जाइ ने दियौ। बात हम बुझि गेलियै। वीडियो कॉलमे हरदम बतियाइ छै आ वीडियो कॉलमे देखै छै पोताके तऽ नहि भेलै। आँय, झूठेके बहाना। एहिमे बहाना वाला कोन बात? अपन घर अयतै जैतै तब ने चारि गो लोको देखतै तऽ कहतै घर परिवारसँ जुड़ि गेलै। आब तही जे रखने रहबै तऽ आदमी सब कथी कहतै कि एकरा ससुरा सब दिन के लागी छूटि गेलै तब ने नैहरामे रहै है, सेहो बात ही ने। अब ले तोरा सबके उहे विचार छौ ने, नहि कोनो बात। दू चारि दिन रह आ मेजबानी एतै तऽ चलि जाए, कथी कर। हो पप्पा, हम जइबो आ दू चारि दिन में फेरो चलि अयबो घूमि के। हाँ बेटी, जइहे कि नहि? ले तू सुन, बैठ, हम चाय बना कऽ अनै छी। तू ले ने बौआ के, हमही बना लै छी। गे, हमरा लग नहि रहै, तू ही खेला, हम अबै छी बना के। अच्छा, जो बना ले। केना नहीं कोन चीनी कम देबै। केना के कोन छियै तू राव? नाती रे नाती। ना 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 ना, देखी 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 देखी, चुप चुप चुप। यौ दोस्त, एक तऽ पहिलिते से टेंशन है, एते रौदा में कतऽ लऽ जाइ छी? अहाँके हम केला लेने से था बा? नहीं नहीं था। हाँ। दोस्त, हम दीपक भैया ले लिया। देबै छोड़ू हाथ, फेर सार ला लऽ के एलियै हमरा। स्थिर हो ना। कैला स्थिर हो? आप कोन आस पर एलियै एकरा ला? कोन आस पर? और ये आस पर, रुपचन बाबू के आस पर। ढौआ मांगैलियै दीपक भैया से। यौ, हम दीपक से ढौआ मांगने लिया, दीपक के ढौआ दिए लिया। भैया के ढौआ? यौ, अहाँके मत्ती तत्ती ठीक है ने? ओहि सार के हम कैला दी ढौआ यौ? यौ, जखनते जो ओकरा हाथ में ढौआ पड़ती ने तो वो अपन पक्ष बदलते आ सीधा अपना सबके पक्ष में बदलते, ताहि दुआरे कहै छी ढौआ दिए लागी। ए तऽ से बात है दोस्त। हाँ। बुद्धि तऽ अहाँ पहली बार सही लगेलिए दोस्त। हाँ, बचाओ बचाओ बचाओ। नहीं नहीं नहीं, अहीं के बजाओ ना, अहीं बजाओ ना, करेंगे। दीपक भैया, भैया दीपक, दीपक। कथी बात हो गया? आइ कहलियो दीपक भैया। हाँ। भूला कुछो बात कर तो। कथी बात है रे बोला? कहलियो। बोल ना, कैले आयल छै? पंचायती वाला बात नहीं करिए। अब भैया न, पंचायती वाला बात नहीं करे लिया। ढौआ वाला बात। ढौआ वाला बात करे ले। हमरा लग नहीं ढौआ तौआ है क्या? हम नहीं लगबे छी ढौआ कर्जा। तोरा से नहीं लिया के हमरा, आ हमरे सबके दिए के है तोरा। तो कथी हम तोरा मांगे गेलियो ढौआ से तू हमरा ढौआ देबे? नहीं जरूरी। भैया सुन ना, बुझली तू नहीं मांगला है पैसा। हाँ। लेकिन हमरा मन करी हो कि अब दीपक भैया है। हाँ। त हमरा मन करी हो कि तोरा जेबी में धऽ दी पैसा खर्चा पानी ला। ए, खर्चा पानी ला। कनिका कथी करऽ वोट कऽ पड़तै दी। हमरा? हा, पंचायत में हमरा सब दिखन से बाजि लियो। हँ। ए। तै लागी कहै छियो। लगते से देबो की। हँ। ए, तोरा सबके आब दिमाग लेकिन बुझाइया कि डेवलप भेलो कि एते दिनसँ वएह बात नहि फुराइ छलौ तोरा सबके दिमागमे कि ओना काम नहि होइए रूपचंद बाबू के लऽ कऽ। आइ सार के नहि फुराइ छलियै, आइ फुरलियै तऽ एलियै हँ। झुटला बजै छै। देख देख। हमरे दिमाग। तू सब अपना मे नहि। अच्छा, हमे हम आइ कहलियौ हँ। साँझमे अबै छियै, चलै छियै पहिने ई। पहिले ई नहि, पहिले ई। आ ओना कते देबही विचार? हँ, हमरो ओकर रेट है, ओना हम पक्ष नहि बदलै छियै, रेट मिलतौ तब कते है। कहि दियै? बेसी नहि, 1 लाख दऽ दै छियै। 1 लाख? कथी बाउ के कमा के धऽ देने हवा? यौ, हम पता लगेले ओकर 1 लाख रुपया रेटे है। ओ सार दू जल्दी शब्द कर ने, बजतै केना ए की भाई भाई, दू शब्द बजतै ओकर 1 लाख निकै है कान में नहीं जरिया, बेटा के नाम हरी। केना रो विचार करते रहबे भरि दिन की जइया? नहीं करबा के। ए, तू तू अथी के ओते ले ले। संपत्ति देली से। आ भैया, आ भैया, आ भऽ जेतै, भऽ जेतै, दुनू साझे में भऽ जेतै। भऽ जेतै से तऽ कहि देने छलै, लेकिन कते से खोलबे नहि, खोलि कऽ बोल। तोहर रेटे हो एगो। बढ़ा एगो बढ़ा देने छै, 1.5 है। हे भैया देखो ना यार, अच्छा नहीं कोनो बात, तू हमरा एहि जंग में जिता देबा तो तोरा हम 1.5 नहीं 2 देबो, मंजूर हो? केहन आदमी है, ओना जे सरे आम हल्ला के तो बदनाम करेबे हमरा। सॉरी भैया, कनका हम जोश में चले गेलियो। हाँ ठीक है, भऽ जेतौ काम। अच्छा ठीक है, जा। केहने? अच्छा लव you brother. सार के 1 लाख रेट छलिया आ 1.5 लाख केना कऽ देलकै, इहो केना के 2 लाख? दू छोड़ि न दियौ दोस्त, काम जे भऽ जेतै तऽ ओ तऽ चुटकी के मोल है। हाँ दोस्त से तऽ बुझै छियै, आ कहावते नहीं है, जे ने करे बाबू भैया उ कराबे रुपैया। हाँ रुपैया देली तऽ मुँह बंद भेली कि नहीं? चलो चलो रे हंस ना, मौसी लेली तऽ हंसबो न करबी। घर घर खेलैत रहै है, कते खेले ओना चलि एलै। हमरा तऽ एको दिन नीक लगै छलै फ्रीजन बिना। ले आय ले फ्रीजन, आब उठ दे गे दी। माय तऽ कहै छलै हां बोलू नहीं लऽ कऽ जो बौआ के कर के, बौआ के लऽ कऽ नहीं जेब तऽ हम कथी करऽ जइया? अस्मिता दीदी के बौआ में जान बसै है, बौआ से भेंट करती। हां तऽ कहियो जे एबे नहीं केले तऽ नहीं अइह, बुझलिए? फ्रीजन के लऽ कऽ नहीं। हां बुझलिए, तोरा छोरा से मात्र दुलार प्यार हौ। गे तोरो से हौ, लेकिन छोरा के नहीं नीक लगो। आ ले बाप रे, कौआ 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 कोनो लगली, बेसी दिन के बाद देखलो मुसीबत खातिर। आय रे देखै छी आब हमरो नहीं चिन्ह। बुझि गेलियो रे, बुझि गेलियो, मौसी के नहीं चिन्है छी आब। ले या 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 ठीक है। नहीं हो नहीं हो, या कुत्ता है का त ठीक छै, नहीं भूखो लागल होती के घरी से भात खिया के लेने छियै। आइ गे पगलबी, तऽ घरे से जे खिया के लेने छी तऽ हमरा कहबाक चाही ना, हम दैतियै कि नहि खाइ लए ओकरा? मौसी है। नहीं नहीं मौसी नहीं है, कोई नहीं हो तोहर, नहीं चिन्है छ तू। हां तू धिया पुता कते देखलियै कान लगली कि ने? कौन बहिन केना छौ हाल समाचार? अंकल आंटी केना हाव? दीदी सब कुछ तो ठीके है, लेकिन एकर दाइ बड़ फोन करे है आबऽ लागी। आइ गे तब एते दिन भऽ गेलै, आंटियो के सेहनता लागैत होतै, जाके भेंट घाट कऽ आबी न। आब तऽ जेबै ओतऽ तबो होतौ न। हाँ गे दीदी, हमहूँ सोचै छी कि चले जइयै। के उठ उठ, एकरा घुमो, कानऽ लगलै। ला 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 ला। आइ गे बेटी, हाँ एगो बात की कहै छै, ऑफिसो नहि छोड़ि देलियै? ऑफिसो नहि गे दीदी, पप्पा कहलकै ऑफिस नहीं जाय लागी, तऽ पप्पा के बात हम केना कटिए फेर से? हाँ बहिन ठीके कहियो, आ पप्पा जे कहतौ से करबही न। हाँ ठीक है, चल बौआ देखै छी कते छिड़ियाइ छलै, चल कुछो खुआ दै छियै। चल तऽ। ये लवली के माँ। कथी? कहली आब बउओ घर आबिए गेलै, बड़ टेंशन छलै, बुझलियै कि नहि? तऽ आब मन होइए जे बाहर किछु दिनके लागि घूमऽ जैतियै। घूमऽ? आइयो कतऽ जेबी घूमऽ? आब कतऽ जेबै, हमरा सबके एज भेलै, साथी भाई सबके लऽ लेबै आ 2-4 दिनके लागि चलि जेबै ओ पहाड़ दिस आर ओनिये घूमबै। एज भऽ गेलै कि अहाँ पहाड़ घूमऽ जेबै? अरे पहाड़ चढ़ सकबै? पहाड़ चढ़बै तऽ दमे फूल जायत अहाँके। चलू ने, चढ़ावा वाली सब रहै छै कि पहाड़? कथी कहलियै? चढ़ावे वाली रहै है? से नहि कहलियै, बाली नहि बाला, चढ़ावा वाला रहै छै पहाड़ में, पाइ देबऽ पड़े चढ़ा दै छै। कोनो जरूरी नहीं जाए, बुझलियै? आब you बजर खसुआ दुनू माँ टोले पड़ोस में घूमित रही, घर में मरद नहीं रहती तऽ केना कहू से कहू तऽ? अच्छा ओते लिअ नहि जेबै। अरे हम रही या नहीं रही, अर्जुनमा आब ओहने तो कुछ नहीं कऽ सकैए। ये ओकर कोन ठेकान, पहिले तो तऽ अहाँ छेबे छलियै ने, तैयो देखलियै ने ओ कते कुछ कऽ देलकै। पहिले ओ जे भी केलकै ने, हम ओकरा पर विश्वास करिए ताहि दुआरे बुझलियै कि नहि? आब तुमलाके मूर्ख नहीं रहि गेलै, बार बार उहे गलती के दोहरे, बुझलियै कि नहि? आब ओ चाहियो के कुछ नहीं कऽ सकै। अहाँके कोन ठेकान, अखन तो जाके भतीजा आबि कऽ अहाँके कहत काका हम कुछो नहि केला, काना पीछा लागत ने तऽ अहाँ विश्वास कऽ लेब। ए बाप, से समय गेलै, नहीं सोचू आब, आब तऽ ओ भइए नहि सकै, जे एक बेर नजर से गिर गेलै तऽ गिर गेलै। देखो भैया, तू तेरे कहला तो हम तू देलियो आ हाँ, पैसा देलेगा देलियो से हम देलियो। कहाँ कहै छु नहीं देलेगा। पैसा रखला ने घर में बढ़िया लेखा। हम राखि लेलियै। मूसा हमरा नहीं काटि दे। हमरा आब करऽ के पड़तै, तू सब करऽ की चाहै छी से कह। तू हमरा सबके एतबे मदद खाली कऽ दे हाँ कि चल आ ओकरा सबके घसीट के बाहर निकलबा दे। एतने टा काम, ओहि लए केला टेंशन लै छै रे? ओकरा तऽ 1 मिनट में घर से निकालि देबै। तऽ भैया देर कथी के, चला ना, मारे लगे हमर हाथ सब सब। नहीं तो हाँ हाँ ले ना, तो तू सब चल ना तऽ कथी लिए ना। रे तू सब बाते नहीं बुझै छै कि धिया पुता छै तू सब रे। पहिले तू दुनू गरा हाँ संगे जो। हाँ। हाँ, ओहि उत्फाल मत छो। ए। आ तेकर बाद हम जो ओहि भलादमी जी का तो तोरा आरके सपोर्ट करबो। हाँ, तऽ साँपो मरि जेतै आ लाठियो नहि टूटतै, बुझलियै? हाँ बुझि गेलियो हो। एहिके मतलब तू साइडे में रह के तो अपन नाम बचाबऽ चाहै छै, इज्जत प्रतिष्ठा। अरे तो तू कथी चाहै छी? 2 लाख रुपया में हम अपन इज्जत प्रतिष्ठा बुरा लू? लोग के विश्वास जे हमरा प्रति बनल तकरा हम खत्म कर दिया? नहीं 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 नहीं। चल ना तू सब। अरे यहाँ रे यहाँ, हम तऽ कहै छियौ एहि लए रह, 5 मिनट बाद है यहाँ। हाँ, तू चल ना। ठीक है। पीछे पहिले 2 पीछे। मिनट के बाद पीछे पर अबै छी। ओके। भैया देर नहीं करे, जल्दी से। रे अबै छी, अखन जे जरे जेबो हाँ। तो उ कथी सोचते कि दीपक के मिल गेल। सही बात के छौ। नहीं नहीं, सोचे नहीं दिया के है। निकल निकल निकल, हम एली, निकल। ओ पिंगला काका, कतऽ गेला हो? ऐ नहीं सुना हो। निकला ना घर से बाहर आ। अभी है कथी आज फाड़ फाड़ के देखी छा, बाहर निकला ना। कथी ते ये अरे तू फेर केला रहना दुआर पर? कथी सुन तो तोहर बात है? है अहाँ चुपू ना, हम काका से बात करै छी ने। ये हंसती रहू ना, बज दियो ने कि हमरा से बात करते, बोल। देखो काका, हम झगड़ा लड़ाई करऽ नहीं एलियो ह। हम सुहरदे मुँहे कहै छियो कि ई प्रॉपर्टी तऽ हमरे है, तऽ भला आदमी मुँह से निकलि जेबा तू सब ठीके रहते। आ नहीं भला आदमी जी खा निकलबह नहीं तऽ दोसरो उपाय हमरा सब ला। रे कथी कर लेबे तू रो हैं? कथी भला आदमी के बात करै छी? चुपचाप निकल जाओ। काका छोड़ा ना, अर्जुन दोस्त कह दिए वहीं। देखो काका, ओते औगता नहीं, हमर घर ही है कि नहीं? कथी के घर रो? कहिया के घर आ के कहि रहल छै तोहर घर छी? एकरो से हमरा कहवा दे तऽ पूरा गांव में वो एगो बच्चो कहि देतौ ने तो खुशी खुशी तोहर नाम पर हम लिख देबो। ए तो सेह बात है काका, तो ठीके है, अपने 2 मिनट रुक लेल जाओ तब देखियो तमाशा। हम रुकले छियै, बुझली ने? तोरा चक्करा बोलाय के छौ जो बोला दो। काका बेसी टेंशन नहीं लिए के है, गांव के लोग एगो बात जाए रहल है, एकरे से पूछा दिस। आ दीपक भैया, आ कने ये नहीं आवा। कथी भेलै रो? दीपक भैया। हाँ, बोल ना। कनी कह दो ई घर केकर है, एकरा सुना के। हाँ तो पूछ ना, बोल ना, बोल दीपक। कह दो ना। हो दीपक भैया, कनी जल्दी कही ना दो, काका के मन बड़ी देर से छटपटाई है। रे हमरा किया मन छटपटा? हमरा की कहते? ई घर हमर छै तऽ हमरे कहते ने। हाँ तो की कहै है से पहले सुना, अंतर्यामी नहीं बन पहिने। कह दो भैया, बल्ले। ई तोरे घर हो ने अर्जुन? अर्जुन, तोर माथा उथा तो ठीक हो ने रा कि सनक तऽ नहीं गेलिए? दिने में सपना देखै छी। ए ए। दू थप्पड़ मारबो हमरा से झूठ बोलबो के जे कोशिश केला तऽ कथी हम कहि देबो कि पिंगला का घर नहीं है, तोहर घर आ? कथी एना एना इशारा मारै छी? पीत लऽ दुनू ओरी आँखि में भोकि देबै से कहि देली। केना आप तो सुन लेला ने जे केकर घर है? और कोई हो गवाही तो जुआन ग, आ नहीं तो चुपचाप लाज शरम छौ तो निकल। दू मारबो दुनू के ने। निकाला ना काका दुनू के, कथी एकरा? चल चल। जो ना रे, जो ना, निकल जो ना सब, जो ना। कहलियो ने निकल। साला हे आप कहियो घूम हमरा के से नहीं झूठ है बजबाबऽ के कोशिश केलकै। कथी कहै छलै से? बोलू तू झूठ बाजि दह, कह दह, हम कहि देबै ओकर घर है, कते मूर्ख है। ओकरा बुझले नहीं जे दीपक झूठ बजते कहि के। भरम में बुआ है। आब औन्हारि कटे है, कतौ रहऽ के जगह तऽ नहि मिले ने, तऽ औन्हारि कटे है, एहने छिछिएतै। ठीके छै, आब जे एते ने दीपक फेर देखेबै। ला जा निचन जरा। हेलो फ्रेंड, नमस्ते नमस्कार सब गोटमे। हम सप्तरी वाली अहाँ सबके हम आइ ई बात कहै लए जा रहल छी, अहाँ सबके जो सांस्कृतिक प्रोग्राम करबैके यऽ तऽ हमरा सबसँ एक बेर सम्पर्क जरूर करब। आ सम्पर्क नंबर हम अहाँ सबके कहि रहल छी 98 19 68 29 90। आ व्हाट्सअप या ईमोमे कॉन्टैक्ट करऽ चाहै छी तऽ एहन नंबरसँ की कहै छै व्हाट्सअप ईमो यऽ तऽ जरूर एक बेर कॉन्टैक्ट करब। आ हमरा सबके सांस्कृतिक कार्यक्रमके अन्तर्गत पड़ैए जेना सिंगिंग, डांसिंग, कॉमेडी सेहो पड़ै छै, तऽ हमसब आबि तऽ फुल इंटरटेनमेंट करायब। एक बेर जरूर सम्पर्क करब।